हेलो अध्यक्ष जी, नमस्कार नमस्कार। आयो पहले तो गीत गवे छले, अरे झुमका गिरा रे बरेली के बाजार में। अध्यक्ष जी, आब तो हम सरकारे गिरा दै छी काठमांडू के बाजार में। आब तो लोग गीत गाते, सरकार गिरा रे काठमांडू के बाजार में। के बनते हम आब केंद्र सदस्य, आब जिला सदस्य, आब प्रदेश सदस्य किछु नहि बनाउ। अहाँ सबके कोनो भरोसा नहि है जे कखन विघटन फिघटन मारि दै छी, एहि बातके बड़ डर है। अध्यक्ष जी, हमर सार कहै छलै, हँ, हमर सार कहै छलै जे पहिले पहुना हम क्षेत्र नंबर 1 से लड़ब। हम कहलियै लड़ सार, लेकिन नहि भेल। आब तऽ ओहो नहि लड़ि सकैया। जनता कथी कहै है अध्यक्ष जी, कनि ध्यान से सुनू ने, कहीं साइड सुइड के जनता नहि सुन ले जे कोन हिसाब से वोट देबै। एहिसँ बढ़िआँ तऽ जानवर, कोनो माल जाल, जे अपन माल जाल कमती में पोरा खीबे है, कोई लार खीबे है, खुट्टी सानी खीबे छै, हैं तऽ पौष तऽ माने ही कमती में। आ नेता के कतनो अहाँके अथी अथी अपन कर तीर तीर के खियाबे है, तैयो पौष नहि मानै छै। जखन भऽ गेल तऽ झुमका गिरा देलक, कखन तो सरकार गिरा देलक। नहीं अध्यक्ष जी, हम दोसरे प्लानिंग में छी, हम नहीं चुनाव लड़ब, हमरा डर लगे, वोट मांगे केना जेबै? डर तऽ अहूँके होइत होत, लेकिन अहाँ जरे तऽ गार्ड रहैए तऽ अहाँके कथू नहि करत, आ हम तऽ अकेले रहै छी। एक तऽ 5 फीट के बंठा, कोन महा टंगरी के धऽ देत जो ठेकान नहि छै। बनाउ बनाउ, जकरा जकरा बनबऽ के तकरा तकरा। हम नहीं बनाब हम। जी जी नमस्कार। सरकार बनबी है, अरे बाप रे बाप। क्या है? उहे नेता वाला सब खोजित नहीं रही है। ए, वो गांव गांव में पकड़ पकड़ के केंद्रीय सदस्य बनावे। बाप रे बाप, रात तो 10 टा लाठी लेकर 10 आदमी आयल रहे। आ कहे बोल केंद्रीय सदस्य बनबे कि नहीं, भैयो के कहा। हाँ, ये भैया के तो मारू लगली, नहीं बनल की त हेबे करी इतना टाके लटलो हवा मार खा ले। नहीं, ओना तो हाइट में भैया हमरा से कनी नमरे है। आ लटल टल से नहीं देखै छियै? लटल है, लटल है, एहि बात के मानै छी। लेकिन भौजी, एहि बेर अहाँ बुझि जाउ जे कोनो भी हालत में आदमी के वोट नहीं देवे के है। चाहे भैंसी खार होए, चाहे कुत्ता खार हुए, चाहे गधा खार होए, हाँ, आ चाहे बिलाई खार होए, ये चारू में से ककरो वोट देवे के है। ये चारू पोष मानी आदमी के, लेकिन एकरा चारू बाहे कोई नहीं निमन ईमानदार रहेगा ये देश भैंसी के में। केना वोट देतै? आय, भैंसी के केना? हम पहले कह देली, जब भैंस अते गुण ककरो में है, कमती में दूध हो दै छै उ। हम तऽ कहै छी अहूँ भैंसी पोसै छी भौजी? हमरा के बनैये की। हाँ, आ भैंसी के एकटा संगठन के अध्यक्ष एकरा बनेबै, मोटाइलो सब आयल है ने। केंद्रीय अध्यक्ष हमर भैंसी, प्रदेश सदस्य अहाँ के भैंसी, हाँ ये। आ केंद्रीय सदस्य लोटना के भैंसी, धीरेन्द्रा के भैंसी, कुशेश्वरा के भैंसी। आ सुनील के भैंसी छोड़ि देलियै। सुनीलवा के भैंसी से कनी कम मोटाइल है, ओकरा उपाध्यक्ष बना दे केंद्र के। हाँ? ये ठीक कहै छी भैंसी बौआ के ये। जते खियाबो पियाबो के पियाओ भौजी। हाँ, खियाओ पियाओ एकदम ये बताओ, बैसाखे में चुनाव है, आई बार भैंसी के बहुमत देती लोग, आदमी के ना, नहीं तो आदमी तुरंत खसा दे। हम चुनाव लड़े के कैंसिल। हम तो सोचने छलिए एकटा क्षेत्र से एकरा लड़ा दीतिए, एकटा क्षेत्र से हम लड़ जीती, लेकिन एकरा आगू में हम सकम चारे ढाई में तो हमरा हालत खराब कर देती। ठीक कहली। बुझलिए? अच्छा ठीक है, तो हम जाइ छी हम। जाओ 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 जाओ, लेकिन ई पूरा मुख्यमंत्री है भैंसी रानी अब के नेपाल के।